प्रणाम मिथिलावासी। तखन हम अपना गाँवसँ आबि गेलहुँ हँ वीडियो लऽ कऽ। देख सकै छी हमरा गाँवमे एहि प्रकारके दृश्य बाढ़ि आबि चुकल अइ, तऽ किछु संजीव जीसँ बात कऽ लै छी। आउ संजीव जी, बताइए यहाँ की रिपोर्टिंग बताइए, कुछ हैं? कुछ बताइए यहाँ के बारे में। देखिए, क्या बताएंगे, अभी बड़ा ही दुखद घटना पता लगा कहीं इसी क्षेत्र में यही डूब गया है। एक बच्चे की बाढ़ में जो है सो बाढ़ के चपेट में आने से डूबने से मृत्यु हो गई और काफ़ी इसके लिए अफसोस है, लेकिन क्या कर सकते हैं। और ये देखिए, यहाँ पे एक कुछ छुछुंदर लोग ऐसे नहा रहे हैं, इन लोगों को कोई डर नहीं है। फिर कोई घटना होगा तो फिर एसडीआरएफ वाले की टीम को बुलाया जाएगा। प्रशासन को गाली देंगे। तो चलू, एतऽ संजीव जी से बात केलाके बाद किछु जानकारी भेटल जे एतऽ 13 सालके बच्चाके डुमलासँ मौत भऽ चुकलै इएह बाढ़ि पानिमे, जेकि देख सकै छियै कई प्रकारके बाढ़ि छै। आओर देखियौ, इएह क्षेत्रमे बच्चा एगो 13 सालके डूबिकऽ मरि गेलैए। बहुत मेहनतसँ ढूँढलाके बाद मिललैए लाश, जेकि एहिमे 2 दिन रहलैए। ई हमरा सबके घरके बगलके पोखरि, जेकि देख सकै छियै पोखरि पूरा उमडाम छै। आओर हमसब काली पूजाके तैयारीमे सेहो शोर सार बहुत जोरसँ लागल छी। देख सकै छलियै जे पंडाल बनै छलैए, तऽ पोखरो पूरा उछलि चुकल छै, पूरा माहौल एकदम बाढ़िके आबि चुकल छै। देख सकै छी पंडाल सेहो बनि रहल छै, पूजा तऽ हेबे करतै, लेकिन जे होबऽके छलै से तऽ भऽ गेलै। बाढ़ि आबि कऽ आब धीरे धीरे कम होबऽके स्थितिमे आबि चुकल अइ, किएकि जाहि हिसाबसँ एखन पानिके रुकावट आओर जाहि हिसाबसँ कनि धीरे धीरे पानि घटि रहल अइ। देख सकै छी पोखरिके चारू तरफके दृश्य देख लियौ। आओर ई सब बगलके गाँव अइ। इम्हर आबि गेलहुँ हँ जे अपना घरके पाछाँवला इलाकामे, कि देख सकै छी इम्हरो पूरा रोड सब पर पानि छै आओर रेत चलि रहल छै। तखन एहि सब रोड सब पर अहाँके एक तरहसँ बुझियौ कनि बढ़िआँ रेत चलि रहल छै आओर पानिके एहि प्रकारके बढ़ोतरी भऽ रहल छलैए। तऽ एखन किछु देरके बाद, आधा एक घण्टासँ पानि रुकल अइ। जखने रुकल अइ तऽ बुझियौ कि आब किछु देरके बाद पानि घटनाइ, किछु एक दू दिनके बाद या पानि घटनाइ चालू भऽ जेतै। तऽ देख सकै छी बाढ़िके इलाका छै एखन कि बुझियौ। आओर ई कोन बाढ़ि एलै, नहि एलै, कोनो बेतरीके बाढ़ि आबि गेलै, एकतरफा बाढ़ि आबि गेलै। केम्हरो पानि छै, केम्हरो नहि छै, तऽ ओहिके वजहसँ ई बाढ़ि बहुत उल्टा एलै। आओर बताबी कि उल्टा एलै, जेना हमरा सबके इम्हर एहि रोडके तरफ पूरा पानि अइ आओर अहाँ बिस्फीके ओहि तरफ चलि जाउ तऽ कतहु पानि नहि छै, पूरा इलाकेमे पानि नहि छै। छछुआमे अहाँके एहि तरफ पानि छै, उम्हर पानि नहि छै। तऽ ई बाढ़िके कोनो अलग तरीकासँ बाढ़ि एलै, कोन प्रकारसँ बाढ़ि एलै, नहि समझमे आबि रहल छै। लेकिन कतेक किसानके धान सब जे केने छलै, सब डूबिकऽ बर्बाद भऽ गेलै, सब जे एकदमसँ बुझियौ खराब भऽ गेलै, किएकि बहुत मेहनतसँ बेचारा सब किसान सब धान केने छलै। लेकिन जे होबऽके छलैए, प्रकृति भगवानके देन जे छलैए, ओ पूरा भऽ चुकलै। देख सकै छी मण्डिलसँ अहाँके ओहि तरफ जाइके रस्ता छै आओर उम्हर पूरा पानि तानि भरि चुकल अइ, देख सकै छियै। आओर ठेहुन भरिके लमसम ओहिसँ ज्यादे पानि छै। आओर ई मण्डिलके पूरा ई लोकेशन अइ आओर मण्डिलके इर्द गिर्दमे पूरा पानि अइ। देख सकै छियै मण्डिलके अन्दर तक जा चुकल अइ। तऽ जहाँ हमर सबके काली पूजाके पंडाल बनऽ जा रहल अइ, ओहिसँ मैयाके जे जहाँ बलि अथी बलि प्रदान होइ छै, ओहिके आसपास पानि पूरा चढ़ि चुकल छलै। लेकिन ओहिके बाद हमरा सबके कनि दिनके बाद, कनि देरके बाद सन्तुष्टि भेल जे पानि घटि रहल छै। तऽ कनि कनि पानि घटनाइ चालू भऽ चुकल छै। देख सकै छियै पानि पोखरिसँ पूरा ऊपर आबि चुकल छलैए, पाछूसँ पूरा भीड़ तीड़ पूरा भरि चुकल छलैए। पूरा माहौल एकदम बुझियौ कि टेंशनमे हमसब भऽ गेल छलहुँ हेँ कि बाढ़ि आबि गेलै आ इम्हर काली पूजा छै, की केना हेतै, केना शोर शारसँ तैयारी चलतै। लेकिन सब मैयाके कृपा छलै, मैया नहि रुकऽ देलखिन। मैया पानिके आब घटा रहल छथिन। बस इएह मनोकामना छलए जे पानि जल्दीसँ जल्दी चलि जाय आओर पूजाके जेना तैयारी धूमधामसँ चलि रहल छै, प्रकारसँ पूरा तैयारी होबऽके चाही। तऽ ई पोखरोके देख लियौ, पोखरिके कई प्रकारसँ पूरा भरल छै, पूरा उछलल छै पोखरि पूरा। बुझियौ अहाँके नाको दम तक, जे कहै छै लोक ने अपना भाषामे नाको दम, ओहि नाको दम तक ओ पोखरिके पानि उछलि चुकल छै आओर बराबरीमे पूरा अहाँके लोभ बराबरीमे आबि चुकल छै। ओहो साइडके जे घाट छै, पूरा डूबि चुकल छै। देख सकै छी उम्हर पूरा जाल ताल लागल छै कुन्दन जीके दलान पर, उम्हर जाल लागल छै आओर इम्हर पूरा कुन्दन जीके दलान सब पर पूरा इम्हर पूरा पानि तानि पूरा भरल अइ। आओर उम्हर देख सकै छी जेकि खेत तेत छै, ओ पूरा क्षेत्रमे पूरा पानि छै। तऽ एहि प्रकारके पूरा बाढ़ि आबि गेलैए, उल्टा बाढ़ि आबि गेलैए, कोनो बाढ़िके समझमे नहि आबि रहल अइ। ई हमर सबके पोखरि देखाए रहल छी, पोखरि जे एहि प्रकारके स्थिति छै, चारू तरफसँ देख सकै छियै। दू तरफसँ भीड़ उछलि चुकल अइ, तीन दू तरफसँ भीड़ बाँकी अइ। आओर इम्हर जे छलए मण्डिलके एहि तरफ, मण्डिल तरफ उम्हरो पानि आबि चुकल छलए। इम्हर आबि गेलहुँ हमसभ लाली गाछीके तरफ। तऽ अहाँ सबके लाली गाछीके तरफ जे हाई इसकुल छै, तऽ देख सकै छी पूरा हाई इसकुलमे सेहो पूरा पानि छै, एकदम पूरा भरल छै। अखन इसकुलके पूरा स्थिति गड़बड़ छै, बुझि सकै। देखियौ अगल बगल जते गाछी छै। अहाँ सब एहि वीडियोमे पूरा लास्ट तक बनल रहब। नीक लागत तऽ जरूर शेयर करब, कमेंट करब, पेजके फॉलो कऽ लेब। यूट्यूब पर देख रहल छी तऽ हमर चैनल सब्सक्राइब कऽ लेब। बिना सब्सक्राइब केने नहि जायब, कियाकि अहाँ सबके लेल एते मेहनतसँ वीडियो बना रहल छी। तऽ देख सकै छी कि कते सुन्दर दृश्य लागि रहल छै। पानिसँ तऽ आओर सुन्दर लागै छै, लेकिन की कहू, ई बाढ़ि जे आबि जाइ छै तऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै। आओर रस्ता बिरस्ताके लऽ कऽ बहुत बड़ा दिक्कत भऽ जाइ छै। तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके इम्हरो आबि कऽ देखा दी, इम्हरो पूरा देखा दी अहाँ सबके, मौना धार तकके स्थिति देखायब कि मौना धारमे कोन प्रकारके पानि छै। ई एखन अहाँके अपना लाली गाछीके अगल बगलमे जे खेत अइ, ओ सब पूरा खेत सब पूरा पानिसँ भरल छै, लोलो पानिसँ भरल छै। तऽ एखन ई सब पूरा अहाँके देखे सकै छी। एखन हमसब मच्चाके इर्द गिर्द पहुँच चुकलहुँ हेँ आ पूरा खेतमे पानि एक रङ्ग छै। जते धान छलै, सब धान डूमिकऽ बराबर जे पूरा नाश भऽ गेलै, खराब भऽ चुकलै। वीडियो नीक लागै भाइ तऽ शेयर जरूर करब, कमेंट जरूर करब, पेजके फॉलो जरूर कऽ लेब। यूट्यूब चैनल पर नया छी तऽ जरूर सब्सक्राइब कऽ लेब। तऽ एतऽ हम अपन वीडियो एंड करै छी मौना धारके लास्ट देखा कऽ। ई मौना धारे देख सकै छी, कोन प्रकारके मौना धारमे स्थिति छै पानिके। तऽ वीडियो भाइ सब नीक लागै तऽ शेयर कमेंट जरूर कऽ देब। हमरा पेज पर नया जुड़लहुँ हेँ तऽ फॉलो जरूर टा कऽ लेब आ यूट्यूब पर नया देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ चलू, एतऽ हम अपन वीडियो एंड करै छी।